गढ़ी माई मेला से घुरबाक क्रम में मृत्यु भेल सभक परिवारजन संग सांसद डॉक्टर वीरेंद्र प्रसाद शाह भेंट कयलनि अछि। गढ़ी माई मेला देख कऽ घुरबाक क्रम में स्कॉर्पियो दुर्घटना में पड़ि कऽ सिरहा अरनामा गांवपालिका के 8 गोटे के मंगल दिन मृत्यु भेल छल। मृतक सभक परिवारजन के प्रतिनिधि सभा के सांसद डॉक्टर शाह भेंट कऽ समवेदना प्रकट कयलनि अछि। ओहि क्रम में ओ मृतकक परिवारजन के 5-5 हजार रुपया आर्थिक सहयोग समेत कयने छलथि। सांसद शाह मृतकक बाल बच्चा के देखभाल आ शिक्षा के लेल आवश्यक सहयोग हेतु केंद्र आ प्रदेश सरकार समक्ष आवश्यक पहलकदमी करबाक सेहो प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। जे घावमे मलहम जे छलै से देलियै, ताहिके बादमे ई सब लऽ कऽ लिखऽ जाइ छी हमसब ऊपरमे सदनोमे बात उठेबै, प्रदेशोमे आ संघोमे बात उठा कऽ एकरा सबके केना व्यवस्थापन कयल जाय। 9 बच्चा सब ई सब परिवारके गार्जियने सब। मंगल दिन भिनसर रोथड़ के चंद्रनिगापुर समीप बा 06 3162 नंबर के स्कॉर्पियो गाछ में टकरेला से दुर्घटना भेल छल। दुर्घटना में सिरहा के अरनामा गांवपालिका वार्ड नंबर 3 बंगठिया टोल के रामकुमारी देवी महरा, शकुंतला देवी महरा, उर्मिला महरा, लड़ूबती देवी महरा, महगी देवी महरा, फूलमंती देवी चमार, रामकुमारी महरा आ चालक शिशिर कुमार यादव के मृत्यु भेल छल।